हे कनिया, कथी? कान में कथी भेलो से नहीं अबै छा? कान में ठेकी धैले, हम कथी? देखो केना मरुआ के रोटी पकबै छै से सीख कहै छौ तऽ तू सिखबा नहि। हम ना सीख जाइ छी चूल्ही पर, अपने पका खाओ। आ हे, तू बैठबा के लिए सिखा दै छियो। कैला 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 बैठू, हम नहीं पकेबै ओहि पर, गै चूल्हा पर हम पकायब। गै चूल्हा पर नहीं होइ छै, एहि पर होइ छै। आ मरुआ के रोटी के खाती है? मरुआ के रोटी खाए वाला खेबे करते ने, हम खबै बहुत सब बौआ आइये, अहाँ कोन विचार से ई रोड पर आके रोटी पकाबै छी पूरा गांव के प्रचार क क? गांव के ऐ जे दूर है त अपन देरी पर चूल्ही नहीं रखे छै। चल ना जा मेन रोड पर बीच बाजार में पकाएब चूल्ही ठार क क। हमर दूर रहब त ऐ जे नहीं पकाते त दू ओत केना पकाबत जाते? तेना घर द्वार रहबे न करे, लाजो न ले करे दिला, लोग देख देख कथी कहते? कथी कहते? हमर चूल्ही अबै जे तपबो करब जार में एनाहिते तपै छै। हमरा नहीं आबे उ ठोका ठोकी करे जे हम पकाएब। ला हम नहीं पकाएब, हमरा नहीं आबे पकब। हे त हम ही खाली पकत, हम बूढ़ भऽ गेली, आब हम एक पकते त खाबा अहाँ त पकती के? हमरा आब हाथ गोर नहीं चलतो त के पकती? कनिको त बुद्धि अगाड़ी बढ़ेबो। अहाँ जब मर जाब ना त एहन रोटी के पुछबो न करबै। आ ई उपजतै त फेंक देबो। उपजेबे न करतै। हे भगवान, मन लगै छै ई रोटी खाय लागी, चटनी रोटी ई के बढ़िया लगै छै। मरब ना त सारा में यही के आटा धोए आब हमे। सिखा पकाब। पकाब पकाब करी हब बाजू की माय सबके रोटी हम ना पकैले छियै। त हमरा जिंदगी में पकाब ने। अहाँ के छोड़ू ना। देखी सब आटा लो के- धरो, रोड पर पकाए त इहे होत। केना थोपै छै चिपरी है आँय? त कथी कहै छी हम नहीं अभी पकबो त केला हमरा दै छी पकबऽ लागी, बरसो खाइ के होबे त पका के खाओ। ई केना क के ई घर चलत हे किशोरी जी? एते दिन से केना के चलै छलै मरुए के रोटी पर घर चलतै? देखो केन चिकन उने के कारी खटखट त लगैया देखऽ में, आब कथी देखू? त आटा एहने करिक बा हो छै त कथी उजरका त खाली गहूम के खाएबा? पकाओ खा रहू, हमरा बुते न हो जा। हे भगवान, बाते नहीं बुझै छी हम, केकरा समझैए? जो अपने तोरा सुन के केना होतो केना होतो से जनहे तो अपन नहीं सिखबे लूर त हम कथी करियो? माय। हाँ। कथी करै छी तो? मरुआ के रोटी पकबै छी। हैं, मरुआ के रोटी मरुआ के रोटी आप के खाइ छी गे? अरे त आटा है त फेंक दिए। आटा है त फेंक दे, मरुआ के रोटी न खेबे हम। कते गेलिए? तो खाली खेबे गहूम के। आ, नहीं सुनै छी? कथी? देखी त, देखी त, ई एकरा न कुछ कहै छियै। ओकरा कथी कह? ओकरा कहै छियै जे बीच बाजार में जाके भनसा करे लगी, रोड पर धऽ के चूल्ही क रोटी ये त घिना देती, घिना देती। हाँ तू रे। मरुआ के रोटी के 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 आजकल के सब ये मरुआ देखे त कारी कारी बाबू बाबू घिन लगी, घिन लगी हमरा देख के ई रोटी देख के। तो नहीं खइहे जो। न खेबे त हमरा घर में तू नहीं पको। अपने में चटनी रोटी खेबे, दाल रोटी। हम खाबो, हमर घर वाली खतौ। ना। एते सुंदर आदमी खतौ। बाप रे बाप, कते चुवै छौ ओकर। ए त चुवै नै छी। लोक आउ ने चुवै छी त। चुवै छै का? देखी ना, ओइ मरुआ के रोटी के हम हरदी जाय धऽ देबै, हरदी धऽ देबै। हाँ, जो ना फेंक देबो। हरदी धऽ तू केला बनबै छियै एगे? त कत बना? नहीं बनाउ। फेंक दे सब आटा सब। नहीं फेंकबे हम, तोरे कर ला। हमरा हाथ में लगा दे देबै, देखी बाप ना। रे, देखी त गई। बुढ़िया। एकरा तू देखी। अमृत से धोरी का ना, के अमृत से। मरुआई ने महकी छै हाथ। अहाँ कैला छुरी से कहू त? मरतै ना त एकरा मरुए वाला खेत में गाड़ि देबै। करैया से करैया। पानी लाओ, हम हाथ धो दै छी अहाँ के। आ मरुआ के रोटी देख, हाथ जे कारी होतै, आ त तोर हम देखबो। छोड़ दियौ ओकरा। हल्ला से नहाबी का ना खून चलू, उजल। चलू, अहाँ के हम पहिले कल से आइ लगे धो ना, दै छी। ना, देखिए। साबुन लगे आउ, साबुन लगे आउ, हम कल पर धो दै छी। हाँ, साबुन से धोबै। ए महकत। नहीं, दूध लाया एकरा ना। छोड़ दियौ ना, एकर। दे देखबै तो। हाँ, देख, हम करा तू कथी करबे रे? शैम्पू ल ललू ना, शैम्पू से धो के तब साबुन से धोए। आ करुआ तेल ललू। ल ले। आमला तेल ल ले ना, करुआ तेल के ल ले। तू चुप ले के, चुप ले। कले चुप हो। मरुआ के रोटी बनैले है, हमरा घर वाली के हाथ काली कर देलक। ए तोर घर वाली हो अथी। हाँ, धो। बात एको रथी नहीं बुझबे त जो ना अपने ली, धुआ गेल, अब ली। कतऽ जाइ छी? जाइ छी दोकान पर, मरुआ के रोटी हम खायब। जाइ छी सबई कीन के लाबऽ। हाँ, तऽ सबई लागो कीन के जाओ। सबई खीर बना के खाओ। चमकै छै से। चमक दूध खइहे, चटनी हम इहे खाय। दुनू जे करैया से करैया। कथी भेलै बाप रे बा नेंगराय गई अरे रे बा कथी कथी दुन गाड़ी गेला ओइ तो भैया बने और जब सब कर भी हो दादा हो दादा देखे ना बाबू गाड़ी गाड़ी गेला धर को धर को अरे बाबू ये दुखाई है गमाइए नहीं कानू ना दुखाई ये पिस पिस आए है अब अरे सार काट गमाई गमाई माथा पर गोर धले ना बोल के न चाहिए सतरनिया हो हाँ जो ना बड़ निमन कर मम्मी एना कर ई टांग कथी करे तू वैसे ऊपर नहीं जाती क्या देखी त रे कथी मतारी के हाँ रुका फोटो खींचे छियो फोटो हाँ रे फेसबुक पर धर देबी तू ए जरा फोटो नहीं खींच लोग कथी रे रे काटा रे बेटा कथी ये पाक जाते हमर बेटा पाक जाते अरे मतारी के खूने खून में लोग सर सीधा कर दो कहलिए नीमन लगती था रे हमरा दुख पड़ला तू फोटो खींचे छे तब न लोग सबके देखेबे त कते तोर पापा मम्मी कते प्रेम करी ए देखी देखियो इस साल प्रेम के बारे में रे तो हमर बेटा से की बाप छे ना हैं प्रेम के बारे में अभी से पूछी छी तो ये मतार लोग के देखबा चाहिए जे हम बाहर में भंसा करे छी आ बेटा देखबा चाहिए जे हमर मतार बाप के बाहर में कते प्रेम नहीं वो तू जोर से बाहरा बोलना में प्रेम पत्र कर आ यहाँ कथी कर छी ता हम तो रोटी पकबै छी। ओकर तब ओकरा जोरा मुहे ना लगाओ इहे हमरा टोकल के तो हमरा कान नहीं आई बुढ़िया हाँ, हम दनिया छी तोर बो पर सतबरती हम दूध देखी त खूने खूने बोगिया करते माया दरे लगे छै एकरा तोरा माया दलक लगे तो तू घर में ल जाए ने डॉक्टर ला चल। जो ना तो जाइब ना डॉक्टर चलू ना अहाँ नहीं मुंह लगाओ ना सिर से चलू झरका देबो मामा तार के झरका देबे कि सीधे जहाँ से लहरतै कैला मुंह लगबी छी हमर बाप पता से गे अथी कर जा रे मुंह लग जो ना बाप बता ले जो ना। झोटा पकड़ तो लीरी बीरी क के ओहिमे हाँ फेंक तो दे जो तो करबे करे छै जाइ छी ना। बोलतै छै। जाइ छी नहि तऽ जाइ छी नहि तऽ तेना इहे सब एगो आदमी आब कोही बा नहीं तऽ बहू के गोर जातिया बहू के काट निकालैया बहू के बिछौना करे रे तोरे लेखन आदमी है बहू के खाली सेवा करैत अरे रहतै तो काकी करबै है काकी कथी गे कथी भेलो आगि बबूला भेल छै रे देखै छी ने हमरा घर में नटंकी चलैत रहै छै से कथी के आगे काकी मरुआ के रोटी भेलो आ कथी के नटंकी होय है रे कथी के बहू के तो उ सेवा करते करते हम कहै छी एक जरूर रोटी पकबै छी हाँ। कहै छी दूरा पर रोटी पकबै छै आ उ आइ जे आके आ एहि कोरा में धऽ के गोर के आ एना एना के असगरवा भैया हाँ गे तो ओकरा तो डांटी उटी नहीं छी से रे गाड़ी दैते दैते तो ओकरा हम आधा कऽ देलियै यऽ। आधा कऽ देलियै सीधे एगो चैला उठा आ दही ऊपर से डेंगा के बहू के बात में चले छु से उ छाड़ा बिगड़ि गेलै आजकल बड हाँ उ केना अब ओकर बेटा जे अर्जुन मा हाँ से तऽ बुझाइत रहै जेना कते बड़का आदमी के बेटा छी भऽ गेल एक थप्पड़ मारलक देखी त काकी के बूढ़ हमरा बूढ़ ओकर में जैते बेटा पोता भऽ के हाँ एक थप्पड़ एना कऽ के मारलक ई दुखाइया हमरा ए इहो जेहने बाप तेहने बेटा जेहने हर तेहने तेहने ठेठा ठेठा। कहै छी ने काकी के घर में दशा कऽ के धऽ देने ना हमरा हमरा बुझलही समये सकाल एहने है आइ काल्हि की होइ छै जे 9 महीना पेट में राखि के मतारि जे जन्म जन्माबै छै ने हाँ तेकरा बिसैरे जाइ है तेकरा इज्जत वैल्यू नहीं है आ जे 2 दिन के ब्याह कऽ के लैला होइ छै ओहि कनिया के तेकरा तऽ सर पर धऽ के नचबैत रहै छै बुझलही कि ने तऽ कनिका दैबे के रह कनिका चुपे के रह तखने भलाई हो बुझलही हमरा चुपैबे नहीं करे देख के त हम केना चुप नहीं तऽ उ छाड़ा के खइन ते कोन हिम्मत भऽ गेलै ओकरा बेटा के अब की कर की करती काकी मारि जेते करे सकते असगरवा रे भैया से। रे अमरवा रे रे ओते काबिल केला बनै छै हौ, हे कैला ओते पंचायती घरे घरे करै छो ओ मरते काल्हि खड़ी देखलिए एकर बहू के ई कथी दोसर के पंचायती करत एकर मतारी के जे एकर बहू मारे कुत्ता जकाँ भगे एकर मतारी आ ई सार हमरा घरे पंचायती करत अरे पंच हे मरते तू आ तोरो कम बल का लीला ना हो कथी पंचायती तो ये केना बैठ गेलो हम अपना मतारी के तो दूगो बात ना कहिए केना अपना मतारी के दूगो बात कहै छै आई हाँ तो तू सबके घरे ढुका लगलै के तू देखे रे हम तो बाते कहै छै तोर बहू तो तोरा मारै छै मतारी के ओ भैया ये काकी की करबी हाँ हाँ समय अखनी एहने चले हे अपन समय देखा दोसर के एगो पंचायती कनी कर तू अपने मुंह जाइत कर देखै छी वा हाँ नीक हम तो बात ई ये ई हमर घर के शिकायत करैया ई ई तोरा रुक ना देखो ए तो मार दहो ने मतारी के हे हम मार देबी तो तोरा कथी होइ छौ हम अपना मतारी के मारबै ना बुझला कि ने पलटू भैया ई आ कथी बुझली कि ना बात में बात चढ़ाबै छै पड़ोसी मारै छी हम ना जानै छी कोनो हम ना जानै छी हे मार दे नहीं तो उ सब मरुआ के रोटी के लागी एना हाँ मरुआ के रोटी खाए के लागी तू हमरा मतारी के बात बोलाबै छ हे मार दे दल्ला ना जा मरुआ के रोटी हमरा मतारी के तू चढ़ाबै छ आ झूठ फूट के सिखाबै छ रे रे मरुआ रोटी के तू रकम की जनबी हाँ रे आब तऽ लोक पबनी त्योहार जकाँ मरुआ अब भेटबे तो नहि। वही दुआरे हमरा मतारी के झूठ फूस सिखाबू छो ना मरुआ के रोटी हां जाय एकरा मुंह पर मार मरुआ के रोटी अब पटाए घर से। रे बौआ, चटनी पीसे छी, दुनू गोरा खा के जइए। देखो देखो कते बढ़िया है। तू कहै छै मतारी के एना हाँ, कऽ देबै, हाँ, ओना कते कऽ देबै। बढ़िया हौ। काकी घरवाली के तो पूछिया ही। हाँ। निर्लज्जा बेलज्जा नहीं तो। ए निर्लज्जा बेलज्जा कहै छै, हम नहि खबो, हम जाइ छी। खा लिअ। तोरा के कहै छौ खाइ छै? नहीं ए, खाबो, हम। लाज लाज तो निकाल जो। हाँ, निर्लज्जा बेलज्जा कह तोहर बेटा। चल जा रे, ई चटकर छै। तोरा दरवाजा पाबैबो न ए करबो। जो जो। हाँ, जाइ तोरा छी। दरवाजा पर थूको नहि फेकू। हाँ, जाइ छी की। ए मर दे खखाड़ल त तू अपने छा। मर दे तोरा से नीक त खखाड़े हो। ढोंगर आदमी पलटू। रे कनिका तू खा चुप लेतै जा जा मोरा तऽ तोरा देखबी तू। कनिका चटनी रोटी खा। तो हाथ कर देबू तोरा। दिमाग में के जाओ केना तू घर बजबी छी तू हमरा शिकायत करबे तू हमरा घर वाले के शिकायत करबे। तू खले नहीं खाबे तो ओकरे में खिया दे। देखी ले। देखी हे ले। मन के सब रोटी फेंक देलका। ले फेंक देबो फेंक। ही बोले रे तोरे लकवा धो लेता तू हमर रोटी केला फेंक ले आ। हाय ला हमर रोटी, ला हमर रोटी ना तुम गाड़ी से बेइज्जत कर देबो तोरा। हे भगवान, हमर रोटी फेंक देलका हमर चूल्ही पे। तू ही जानिया से ही हमर सब दशा करे से तू ही जानिया। कोरही बने त